एतऽ अहाँके रविन्द्र जडेजा सेहो केस कटेने छै पहिले। आइ हमरो एहने कर दिहे लुक्खा वाला। हँ, ए सी लागल छै लेकिन ए सी बन्द छै। पाइ एकरो जोड़ा जायत लेकिन बन्द रहत। हँ, साफ कर एनाके ठीकसँ, मुँह ब्लर भऽ गेल रहै। यौ लास्टे छै ने आब? ई हम अहाँके देखायब नहि किनकर छै, लेकिन ई जींसमे खाली अहाँके नटे लागल छै। यौ आड़ि धूर, आड़े धूर देबै ने आब? पाइ तऽ कते भेलै? देखियौ, झूठ नहि कहै छलहुँ, 100 रुपैआ। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलाञ्चल ब्लॉग्स पर। आइ कनि जाइ छी, देखे रहल छियै बड़ बात सुनै छी घरमे, मतलब कनि मुँह कान ठीक करा लै छी। जेहन छै तेहने रहतै, लेकिन कनि मॉडिफाइ करा दै छै। नहि होइ छै गाड़ीके कपड़ा लऽ कऽ पोछि दै छै, से कनि मॉडिफाइ करा दै छियै। गर्मीमे अहाँके सीट तते गर्म भऽ जाइ छै जे लगै छै तब पर बैस रहलहुँ हँ। ई छै अहाँके हमर घरसँ निकलै जे छियै ओकर सड़क। देखियौ, हमर गाँव जे अइ बहुत बेसी डेवलप छै एहि मामलामे। तारीफ नहि कऽ रहल छी, सच्चाइ बतबै छी। घर अङ्गना सबटा काफी बढ़िआँसँ बनायल छै आओर रोड तोडके कतहु कोनो दिक्कत नहि छै, एक नम्बर बनल छै, एहिमे कोनो तरहके दिक्कत नहि छै, एकदम एक नम्बर। देख सकै छियै जे नजारा कते बढ़िआँ आबि रहल छै। ई हमर गाँव अइ। एम्हर अहाँके हमर गाँव काफी ऐल फैल छै, गाछ वृक्षके बहुत बेसी छै। ई छै हमर गाँवके चौक, ककरौल चौक। एतऽ अहाँके रविन्द्र जडेजा सेहो केस कटेने छै पहिले, आब नहि अबै छै, आब तऽ बड़का आदमी भऽ गेलै। ई अहाँके भेल 200 250 ग्राम वाला हेयर कट। हैया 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 आड़ि धूर बनबेने अइ, एक से एक सब पहुँचै छै एहिठाम। ई तऽ GOAT, greatest of all time Kohli. Dhoni बाबा छथि, धोनी इनको जोड़ा नहीं है। ई लेकिन सबसँ नीक हेयर कट छै। आइ हमहूँ एहने करेबै, आइ हमरो एहने कर दिहे लुक्खा वाला। की लगै छै कि मुर्गाके हेयर कटिंग कऽ देने रहै। एहिठाम चाट देखियौ तऽ जेना नाश्ता तास्ताके रहै। बाल जनरल डबल राउंड 60 50 एना मिठाइ तिठाइके दाम जेना लिखल रहै छै। अन्तिममे जा कते छै ओ सबसँ महगा? हैया 2000 सँ 3000 स्पेशल फेसियल। ई करा लेब तऽ मुँह नीक भऽ जायत अहाँके, हैत हमर नहि हैत। 3000 हार्ट अटैक भऽ जेतै। चलू, लेकिन अपन लिख देने छै जेना मिठाइके नहि लिस्ट रहै छै तहिना दऽ देने छै जे मिठाइ तिठाइ नहि भेटै छै ओहि तरीकासँ। हँ, ए सी लागल छै लेकिन ए सी बन्द छै। पाइ एकरो जोड़ा जायत लेकिन बन्द रहत। कारबारी पंखा पर चलै छै, लेकिन ई लागल छै, देखियौ बन्द छै, लेकिन पाइ जोड़त, एहिके बिल जोड़ेबे करत, ओहिमे कोनो दिक्कत नहि छै। लाइट नहि छै। कथी लाइट नहि छै? तेँ ने ए सी नहि चलै छै ने। ई तऽ सब बुझै छै, एहिमे कोन बड़का बात छै? लाइन तऽ चलतै। हौ अयलै लाइन, कहाँ चललै? वोल्टेज कम छै, किछो ने किछो गड़बड़ छै। ठीके कहै छै। खराब भेलै छै। बुआइ के पूरा खुआ दैए एक आदमीके साफे भऽ जेतै। खाली हमर नम्बर कखन हेतै? तोरासँ नहि कटेबौ केस। आइ नहि कटाउ, दोसर दिन कटा। भैया नहि छै। भैया से हमरा कोन नवीन बाबू बनेता? देखियौ, बेसी हमर मुँह नहि नीक हैत, कियाकि हम 100 रुपैआ खर्चा करबै। 3000 के तऽ मुँह सुन्दर भऽ जेतै, नहि तऽ एहने रहत। कनि मनि परिवर्तन हेतै, ओतबा परिवर्तन होइ छै तऽ गाड़ीके धोएलाके बाद आ बिन धोएलाके बाद, बस ओतबे। ओवरवाइलिंग आब शुरू हेतै, देखै छियै कते परिवर्तन होइ छै, 5% होइ छै कि नहि। 6 नंबर। कथी कहलियै? 6 नंबर 7 नंबर रिंच। ई रिंच लऽ कऽ दाढ़ी बनेतै। बुझि जइयौ जे केहन हजाम छै जे रिंच लऽ कऽ दाढ़ी बनेतै। देखियौ, ई भऽ गेलै दाँत वाला, ई भऽ गेलै बिना दाँत वाला, ई भऽ गेलै कंघी। तऽ दाँत वाला गुटखा खाइ छौ कि नहि? नहि, नहि खाइ छै गुटखा। गुटखा नहि खाइ छै? लगै जेना टपोरी सब नहि रहत तेना लगै छै। टपोरी? हँ, टोपी तोपी तऽ तेहने छौ लुक्खा सनके। चलू यौ, पहिराउ। सैलूनमे जहन एबै तऽ अहाँके इनका मुताबिक रहऽ पड़त, नहि तऽ चलि जायब। हँ, साफ कर एनाके ठीकसँ, मुँह ब्लर भऽ गेल रहै। ऐसा नहि हेतै, झलफल झलफल बुझाइ छै। हमरा एहन आदमी सैलूनमे पहुँच जायत तऽ सब परेशान, तबाह भऽ जाइए। आब अहाँके साफ सफाइ वाला कनि दाढ़ी ताढ़ी कनि सेट करै छथिन, देखै छियै। मुँह भरिगर भऽ गेल छै, अजोते लगै छै। सैलूनमे जे पाउडर लगायल जाइ छै से एक बोरा दै छै 25 रुपैआमे। सैलूनमे वएह पाउडर इस्तेमाले होइ छै। एक बोरा 25 टकामे लिअ आ बड़ लोक सबके बड़ मोन खुश हैत पाउडर जे लगा देबै से। नहि भैया, इएह वाला पाउडर रहल, बोरामे अनलक एक बोरा, धऽ कऽ चमका देलक। दाढ़ी अखन बचले छै सेट केनाइ। ई वीडियो लड़की सब अगर देखै छी, अहाँ सबके तऽ 2000 के कटिंग करबै छी, किछु नहि बुझाइया। हम देखियौ 100 मे अहाँके देखा देब परिवर्तन। दियौ आड़ि धूर, आड़ि धूर देबै ने आब? दियौ दियौ। हम एक बेर गेल छी बहुत पहिले, 10-12 साल के। हँ, एहिवला सावनवलामे अंडनोके बेसी आदमी अहाँके पूजा करैके अथीसँ नहि जाइ छै, पिकनिक बनबऽ गेल, बौआ गेल। रहिकामे देखलहुँ जे दृश्य। आब आखिरी पड़ावमे छी। यौ, लास्टे छै ने आब? कर्पूर जेना महकै छै। फिनिश नहि भेलैए, इन्तजार करू। बेसी नहि कहऽ लगबै जे भैया की करा लेलहुँ, ई 100 रुपैआमे सभटा जोड़ाइ छै। ओहिने बुझबै जे बेसी पाइ के व्यूअर सबके हम कहऽ चाहब, दाढ़ी नहि तैयो छोट करेलियै तऽ घर पर तऽ बात सुनबे करू। चलै छै। आयो नवीन जी, हम अगर मोछ अखन छिला ली, केहन लगबै? चिन्हबो नहि करत लोक। नहि, आ एतेटा मोछ बढ़ैमे तऽ 4-5 महीना पूरा सेट होइमे 6 महीनासँ बेसी लागि जेतै। 6 महीनाके मेहनत छै आ तहन ज्ञान देबऽ लगै छै। ओना बहुत लोकके पसन्द छनि, किनको किनको नहि पसन्द छै। तऽ भऽ गेलैए कम्प्लीट। बढ़िआँ एनामे देखबै छी, एहिमे कोनो साफ नहि देखा रहल है। ई हम अहाँके देखायब नहि किनकर छनि, लेकिन ई जीन्समे खाली अहाँके नटे लागल छै, जीन्स नहि धूरा भऽ गेल। की केहन मोन होइ छै ई सब काटि कऽ? एम्हर अहाँके आब देखियौ, आब देखबै छी, भऽ गेलै। तऽ 100 रुपैआमे जतबा परिवर्तन होइके रहै छै ओतबा होइ छै, ओते भऽ गेलैए। दाढ़ी ताढ़ी कनि हमरो कनि मनुख जेना मुँह बुझा रहल है। आगे अहाँ सब एकटा चीज आओर बताउ, एहि बीचमे वेट कनि गेन केलियै यऽ, 100 के लमसममे होइवला छै, कनि मनि कम हेतै। की बुझा रहल है? बढ़िआँ जा रहल छै? मोन होइ छलै मोछ कटवा ली, लेकिन कटवा लैतहुँ तऽ आलू जेना उसनल लगै छै तेहन लगितियै, तेँ छोड़ि देलियै, नहि कटेलहुँ। चलू आब घर चलल जाय, गर्मी बड्ड छै। रौद अखन कनि दबल है, लेकिन खतरनाके गर्मी छै। नवीन बाबू, पाइ तऽ कते भेलै? 100 रुपया। देखियौ, झूठ नहि कहै छलै, 100 रुपया।